हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटी की। केहन लागि रहल छी हम? बहुते सुंदर। तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा, मैं फूलो तू लडुआ। चेंज, जस्ट चेंज। तऽ अखन अहाँ सब सोचित होबै कि हमसब एना तैयार कैला भेल छी। सब गोरा तैयार भेल छी एकदम चकाचक, सेम साड़ी, सेम साड़ी सब गोरा एकदम, और हमर लाल है और एकदम लुक एहन कैला बनेने छी। तऽ अखन हमसब जा रहल छी एकटा गीत के शूटिंग में मणि मंडप, जनकपुर के मणि मंडप अहाँ सब सुनने हेबै जे जानकी मंदिर जगह है, ओतऽ जा रहल छी शूट करऽ। हमरा सबके मैथिली वर्णन गीत है, मिथिला वर्णन गीत, माई जानकी के नैहर मिथिला, तऽ उहे गीत के शूटिंग में जा रहल छी जे Arun Vijay official YouTube channel पर रिलीज होतै। जखन ई ब्लॉग देखबै भऽ गेल रहतै। तऽ सब गोरा शेयर करो, सब गोरा देखब। बहुत नीक मिथिला वर्णन गीत है, सीता माता के गीत है, माई जानकी के नैहर मिथिला दुनिया में सबसे महान है, स्वयं महादेव जनकपुर के चारो कात विद्यमान है। मतलब एहन टाइप के गीत है, धार्मिक गीत है, बहुत नीक गीत है। अपना सबके मिथिला के पारंपरिक वर्णन गीत है, सीता माता के वर्णन के गीत है, भोले बाबा के वर्णन के गीत है, महादेव जी के। एकेटा चीज कहल जाय, मिथिला वर्णन, तऽ वर्णन। ओहिमे सब देवता पकड़ा जाइ सब छथिन। चीज समावेश भऽ जेतै। तऽ सब गोरा जरूर देखब और हमरा कमेंट में जरूर कहब कि केहन लागल ई गीत। तऽ ओ तऽ माई जानकी के नैहर नैहर मिथिला हो। आब एहिके बाद अहाँ चैनल में जाके देखू। तऽ साथी सब, अखन मणिमंडप जेबै, क्षीरेश्वर नाथ जेबै, कपिलेश्वर नाथ जेबै और जलेश्वर सेहो जेबै, जलेश्वर नाथ, कैलाकि गीतमे ई सब चीजके जिक्र है। तऽ जतऽ जतऽ जेबै, पहिले मणिमंडप जाइ छी, ओतऽ कऽ के ताहिके बाद सब जगह जेबै, तऽ अहाँ सबके जरूर ब्लॉगमे देखायब। तऽ लास्ट तक ला बनल रहू ब्लॉगमे और नीक लागे तऽ शेयर सब्सक्राइब सब जरूर करब। साथी सब, तऽ हमसब गाड़ीमे चढ़ि गेल छी सब गोरा। गाइस, पहुँच गेलै हमसब मणि मंडप और एतऽ ककरो बियाह होइ है, कैलाकि एतऽ विवाह मंडप सेहो है। सीता माताके विवाह एतहि भेल छलै जनकपुरके मणि मंडपमे। ये देखिए, ओकरा तऽ दिक्कत है। सबसे कार्टून तऽ इएह देखाइ है। देखियौ ने, देखिए गाइस, एतऽ बियाह भऽ रहल है और मणि मंडप हमरा सबके एतऽ है गाइस, कनी दूर चलि कऽ जाय पड़तै। देख सकै छी, एतऽ ई जनकपुरके मणि मंडप है। साथी सब, अहाँ सब यदि जनकपुर आयब तऽ मणि मंडप पर जरूर घूमब। मणिपाल है जतऽ सीता माताके विवाह भेल छलै, विवाह मंडप एतै है और बहुत सुन्दर है। अखन नया नया एतऽ अहाँके टूरिस्ट स्पेस कहऽ पड़लै, टूरिस्टके घूमऽवला सेहो है और ई तीर्थ स्थल टाइप सेहो है। तऽ आबिकऽ एक बाजी देख लेब सब गोरा जनकपुरके मणि मण्डप। ओके साथी साथ, तऽ पहुँच गेली मणि मण्डप शूटिंगके लेल और ओतऽ जाइते देख सकै छी कते दर्शक सब भेटलै हमरा सबके। स्कूल, कॉलेज, विदेश सब दिसनसँ आयल छलै दर्शक सब ओतऽ घूमऽ। तऽ देखलकै तऽ फोटो वीडियो बहुत चीज भेलै हमरा सबके। ताले ई सब तैयार होइ छलै तब तक हमसब बहुते फोटो खिचा लेली दर्शक सबसँ और बहुत खुशी भेलै ओ सब हमरा सबसँ भेट कऽ और हमसब बहुत खुशी भेली सबसँ भेट कऽ। दीदी, किनका हमहूँ छाड़बै? हमहूँ छाड़बै। हमरा पकड़िए ने। तऽ गाइज, आब हमसब शुरू करऽ जा रहल छली गीतके शूटिंग। ताहिसँ पहिले हमसब पूजा कयली सबसँ पहिले। अहाँ सबके तऽ बुझले बात है, कोनो भी काम करैसँ पहिले भगवानके याद करऽ पड़ी है कि हमरा के पूजा करऽ पड़ी है विश्वकर्माके आओर सम्पूर्ण गोसाई देवता सबके याद कऽ के ताहिके बाद हमसब कोनो काम करै छी गाइज। नाम तऽ सुना होगा। हटी तरह देखिए ने तेरा गुस्सा है। गाइज, नहीं संसार में नाते जुड़े हैं। प्यार में प्यार कोई नहीं जगह थ्री टेक भऽ गेल गाइस। पसीना पसीना हो गया रे, बहुत रौदा है गाइस, बहुत रौदा है, हालत खराब है। साथी सब तऽ अहाँ सबके बुझले बात है कि अभी हमर तबियत बहुत अस्वस्थ है, अभी तक अस्वस्थ है, पता नहीं कथी भऽ गेलै हमरा समझमे नहि अबै है, एकदम कमजोरी, बहुत हालत खराब है। आओर ओहनमे शूटिंग करै छली, एते रौदा छलै तऽ, आओर एनर्जीवला डांस सब छलै तऽ बहुत एनर्जी लॉस होइ छलै, तऽ बहुत समस्या होइ छलै। तैयो अहाँ सबके नीक लागै है तऽ हम कुछो करै लए तैयार छी गाइस। सब आदमी गीत गो। ललिता मनसा हल्का सपना एक स्टेप यता मात्र आइज यता यता। हाँ हाँ ल पोजिसन यही है, याद राख्नु। म्युजिक रोल। ल आयो। मेहनत लगा है गाना में गाइस, बहुत दुख। इतना चंडाल रौदा गाइस, ऊपर से ई मेकअप, ऊपर से फेनो एते एनर्जी वाला डांस। रोल चल। गाइस हम बेशक अभी मंजोलिका लगित होबै, कैलाकि बहुत गर्मी है, काजल साजल सब बहि गेलै। हम मंजोलिका लगै छै पूरा पसीना पसीना। नहीं दीदी आमी छे तोमार छिन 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 भूत लगै छै। अते रौदा छलै से पसीना पसीना भऽ गेलियै। कते हाँ। वीडियो बन। ओ कन्या कैसा हो? आज आप कैसे हो? आप लोग, हम लोग बहुत थक गए हैं। थक गए। हाय मैं तो थक गई भाई साहब। ऊपर से ये सब गोरे से मर गोरे। हम मंजलिका जका लगी छी ना, आमी छे। हाँ मंजलिका त भूत भूत। हाँ हम वैसे के नहीं लगे छी। ठीक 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 गोरे है कि जति तल जान्छ नि खुट्टा त्यति चिसो लाग्छ। दूध के बाछा के तावा तावा। हाँ साथी सब, ओ बाओ बाओ पुल से हम सब चलि एली मंदिर। कोन मंदिर तऽ क्षीरेश्वर नाथ मंदिर, महादेव जी के मंदिर। आब एतऽ के कनिका शूटिंग करऽ के, मतलब जतऽ जतऽ नाम है सब जगह हम सब जाकऽ शूटिंग करऽ वाला छी। आधा दिन से बेसी बीत गेलै और अखन तक खाना नहीं खेने छी गाइस हम सब। भूख से मन छटपटाई है, लेकिन अरुण डायरेक्ट कहि देलकै कि पहले गीत करेंगे तब खाना खाएंगे। गीत कंप्लीट करके, गीत कंप्लीट करेंगे, गीत कंप्लीट हो जाएगा तब हम लोग खाना खाएंगे। हमारा ब्लड प्रेशर तो इधर का उधर हो जाएगा गाइज, क्या करूँ। बल्ल बल्ल कनी मोन ठीक भेल छलै। ए आप कहाँ खोई रहती हो यार? मैं तो आपके पीछे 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 पीछे। देखो मेरे आंखों का काजल क्या कहता है? आंखों का काजल कहता है कहीं जाके आप सोया था। नहीं मैं नहीं सोई थी। मेरे आंखों का काजल कहता है थोड़ा डर के रहो क्योंकि ये मोनजोली का आ जाएगी। बच गाइस हमरा सबके लव you Mithila team के चाइल्ड आर्टिस्ट देखियो। तो नाम कथी हो? ट्विंकल यादव। ट्विंकल यादव। कुमारी यादव। ट्विंकल कुमारी यादव ई है चाइल्ड आर्टिस्ट। कहाँ पर है? कते उम्र भेलो तोहर? 80 बरस। देखियो गाइस, 11 वर्ष भेलै, लेकिन देखियो ई एकरा सब जगह डांस कऽ ले है। कहू हाँ, हल्ला करी तऽ शांत करो ना, हल्ला नहीं करो दही ना। संजू है बेच पुराना वाला मिला ले। देखियो गाइस है, गर्मी लागि रहल छै पूरा लाल लाल, एकरा ढीला कोन। देखियो उ वाला टूट गेलै ने। ई सब यही से पूरा हालत खराब हो गेल, मुँह कान केहन भऽ गेल, आरो काजर साजर पूरा पसीना से लेपा गेल। खाना खा लग काम ठीक हो रहा है ना? कभी होता है वही पर बना दे तो ये बात। जय सिया राम बोल। हमरो ममहारा एते है, पहिने मैले अबै छलियै महेंद्र नगर। हमर भैया घर है। हमरा दीदी के घर है, हमरा दीदी के घर आता ही है, हमर मौसो के घर आता ही है, हमर जीजो के घर आता। देखिए हमर दीदी के भाई भी है, हमर जीजो के घर आता ही है। कौन हमरो ऊ तो ऊ हमर दीदियों के घर आता है, हमर जीजो के घर आता है, हमर दीदी के बेटा बेटी आता है, सबके घर आता है। हमरो घर आता ही है। अहाँ के घर आता है? घर आता ही है। जनकपुर में गेला सब घर आते रह ना तो। ए हे देखिए गाइस, गेट खोल देलकै पंडित जी, तऽ हमसब अंदर चलि एली। ओके साथी सब, तऽ ई ब्लॉग आधा मात्रे है माई जानकी के नैहर मिथिला बिहाइंड the scene के। एकर पार्ट 2 काल्हि रिलीज होतै, तऽ यदि अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ काल्हि सेहो देखब, और नीक लागत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. गीत जरूर देखब Arun Vijay official YouTube channel पर। बाय।